अरे तोड़ लिया हमरा खेत में बोरा, अहाँ के धले छी भरि कोरा। काका हमरा देह में गुदगुदी होइया। गुदगुदी त हमरो भ रहल हन, बुझलियै? आ काका आतै तो बोरी मांगि लेबै, तले तोरा दे हाली हाली। ए हे, ये क्या छी बात खाउ की ये? देखी देखी देखी। ए सैया डाही। काका हम बेलना चकलापुर वाली किया गाड़ी पड़ी छथिन? हाय बेलना चकलापुर वाली छै उखड़ी मुसर वाली रहो। आय हमरा खेत में किया टपलव हन? अहाँ से हमरा की फायदा है? हाय कथी का सालो मालो है? किया एते पिटाई छथिन? किया ने पिटेबै, किया ने पिटेबै? खेत में एते लागत लगे छी, सबटा बोरा तोड़ लेलक हन, भिंडी तोड़ लेलक हन, घीरा तोड़ लेलक हन। आय ओ घीरा जे है मौगिया सब हम उपजन छै खेत में। काका ज्यादा बती त इहो मुन ठुस देबन। देखियो खेत खेत मजाक नहीं करू, अहाँ मजाक नहीं करू, अखनी हम टेंशन में छी। किया टेंशन करै छथिन? आ कोनो बेट खो के देख लेते त कथी कुछो नहीं करते, के करते कुछो नहीं करते। काका बुझियो अरे यहाँ कुछो नहीं करत, लेकिन हमर इज्जत प्रतिष्ठा माटी में मिल जात। ए स्टोर पर के माटी नहीं मिल जात, कुछो नहीं होती काका। तो तोड़ देती ना। देखो एना का देह छुए छी त हमरा गुदगुदी नहीं त बुझा रहल हन, गुदगुदी नहीं। हां किनकर बहु भेलियै? हां हां हम बनुकवा के। बनुकवा के? तब तो हमर जाने पहचान के ओ हमर जौन बन है, जौन बन है का। हां त दुगो बोरी तोड़ देती ना। ओकर बाप दादा हमर खेत में अबै छलै रोपनी डोबनी करेला, बुझलियै? तोड़ देती ना। तोड़ लिया, तोड़ लिया भिंडी, तोड़ लिया बोरा, तोड़ लिया, बुझलियै? तोड़ लिया। अपने है का बुझियो, अपने खेत में है। इनी चाहे छथिन कि हम हरा हरा सब्जी खबै तब ना हमरा बोलो डोर बाली बनबै। अरे तोड़ लिया हमरा खेत में बोरा, अहाँ के धले छी भरि कोरा। काका हमरा देह में गुदगुदी होइया। गुदगुदी त हमरो भ रहल हन, बुझलियै? देखो ई राज दे है दोसरा तेसरा आदमी के पता नहीं लगे के चाही, बुझलियै? कोनो ससुर पुतहु के पता रहे के चाही। काका केकरो पता नहीं लगती, केकरो। हमरो नाम छी बेलना चकलापुर वाली, केकरो से हम कम नहीं छियै। तोड़ लिया भिंडी, तोड़ लिया बोरा, तोड़ लिया। चढ़ती ना काका। कहलियै भिंडी त तोड़बे करब। रे पहले हमरा से बात करू। बाद में बात करबै, कनी तोड़ देथिन ना दुगो भिंडी। अरे दिल लगानी बाबूजी सजा तो न दोगी तुम। अब नहीं सजा देबै। मैं तेरा हो गया हूँ तो मेरी हो गई है, कर लो मेरा यकीन, दीवानी मैं दीवाना, मैं तेरा हूँ दीवाना। बाबूजी नहीं सुनै छथिन। लगानी देखी देखी बुढ़बा के आई बेशर्मी के है कि से लाज शर्म लगै छै। हाय त की है के मुंह झाप लेलकै? कन्या तक किया यहाँ एलियै? हम त एलियै कि अपन भैंसी बचा देलकै तै दुआरे बजबै। बच्चा देलकै?